बेटी के बियाह की केलहुँ काल कऽ लेलहुँ आ एम्हर बेटी के बियाह छै आ एम्हर बुढ़िया के के ने के धिया पुता गेलै आ लुत्ती लऽ कऽ दिमाग के दागि देलकै दिमाग सोधि लेलकै लऽ गेल छलियै बुढ़िया के लहान आ लहान में डॉक्टर से देखेलियै तऽ डॉक्टर कहलखुन कि अब कहियो नहीं देख सकता है यौ की भेलो गे कहाँ छियै यौ आई रौ बा गिर गेली गई अहाँ कहाँ छियै हैया छियौ हाँ? हैया छियौ बोझा के केना गिर गेलै आँय, अहाँ छियै हमर हाथ किया छोड़ दै छी तू बेरी बेरी आँय आ नहि तऽ बस स्टैंड में की केला हम बस में बैस गेलहुँ आ तू जाके आबे टेम्पू के आगे में सुति रहली हाँ ओना में तऽ टेम्पू चढ़ा देतो तोरा देह पर तऽ हमरा नहि देखा दे तब ना की करबिही की करबिही हम्म? बेटी के बियाह की केलहुँ काल कऽ लेलहुँ काल कऽ लेलहुँ आय बुढ़िया के आब कहियो देखेबे नहि करतै अब आन्हरी भऽ गेलै बुढ़िया हम्म? अब एकरा लागि के हम अपने परेशान रहब भेल अपने परेशान रहब भेल हम्म? एम्हर बेटी ए आबैवला छलौ जमे आबैवला छलौ नवका आय एलै कि नहि एलै कनिया मनिया अकेला की करतै आँय, केमा की भेल जा आहि रौ बा ये हे आइ देखा खौ देखा खौ हौ भाई हौ ई मरि जेतै बुढ़िया ई मरि जेतै आइ देख गे उठ गई हाँ गे उठ केने छै यहाँ एमर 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 आ तार काटा है तार काटा है एमर आ देखी देखी हाँ एन्ने कथी ला उतर गेली एमहर तऽ जाइ है जीवछ घाट दी हाँ एमहर रास्ता है चल चल ऊपर आ ऊपर आ यो नहीं हुए ऊपर चढ़ हाँ आ ना हमरा पकड़ के या हमरा पकड़ के या बुझी एना में तऽ बौर जेबे तू बौर जेबे हाँ अब हम तोरा नहीं छोड़बो हाथ तोरा नहीं छोड़बो भरि पाँच के हाथ के पजियाबै दे हाँ चल चल आइ नवका जमे एतौ आ बेटी एतौ आइ अब कनिया मनिया की तैयारी केने हेतै नहि केने हेतै चल ना देखै छियै नहि तऽ फेर अपन नवका जमे आयत हाँ एथुन आइ एथुन अबैया छलै उठके ना आइ चल एकर मतलब दाइयो के लेके अयता हाँ हाँ बेटी जमे एतौ चल देखै छियै कनिया मनिया छौ घर पुतहु की ओरियने हेतै पोरियने हेतै घर कखनी पहुँचबै बस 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 आ पहुँचिए वाला छियै आ चल पहुँचे वाला छियै हाँ पाहुन लिया खा लू कोई तो एक जुग से बैठल छी आ सरोजनी जी हमरा खाना नहीं अभी तक ये देला खाना है हाँ, हाँ, एक पत्तर कचहर के भात आ आलू बैगन के सब्जी बनेलिए हन साला ये चावल है कि गहूम है और ये क्या है छी क्या गंदा दिख रहा है हटाओ इसे ये क्या ला करके रख दियो आज तक इतना गंदा खाना हम लोग नहीं देखे और ये क्या है ये थाली है खाना खाने वाला थाली साला इससे अच्छा थाली में तो हमारा नौकर खाता है कैसन बात करै छियै पाहुन आ बाबूजी सब नहीं हथिन हियाँ लहान गेल छथिन बाबू रहती के तऽ सब चीज के व्यवस्था हम होइत। ज्यादा कुछ नहीं पूछते हैं अगर अच्छा खाना खिलाना है तो हमको खिलाइए ना तो जल्दी से हम अभी जा रहे हैं विदा कीजिए हमको पाहुन हे हम हाट बाजार नहीं जाइ छियै बाबूजी जाइ छथिन पेठिया हटिया आ सब कुछ वएह जोड़ चीज कने लेथिन आँय? आ ठीक है लहान- ठीक है हम भूखे ही रह जाएंगे जब तक बाबूजी नहीं आता तब तक हम भूखे रहेंगे साला कोई इज्जत ही नहीं है घर में अरे अहाँ अरे बस कीजिए ना समझ गए हम पाहुन अहाँ केना छिपा फेंक देलियै कथी के हाला भेल छै भौजी आँय कहलियै दाइ देखियौ ने पाहुन के खाना देलियै भात तरकारी बनेने छलियै फेंक देलकै सबटा छी अरे ये क्या है साला कैसा बिसाइन महक रहा है, है, है क्या यौ पाहुन अपना कल के पानी छै चापाकल से खूब नीक से चला के लेलियै नहीं ये दाइ आइए कल के पानी हम पियेंगे कल के पानी अरे बिसलहरी का पानी पिलाइए हमको अहाँके भौजी खाना देलक तऽ अहाँ खाना केना फेंक देलियै यौ ज्यादा बोलोगी तुम ज्यादा बोलोगी अरे क्या औकात है तुम लोगों के मेरे सामने फंस गए इस घर में शादी करके साला जो सोना का चैन गाछा था वो नहीं दिया औठी नहीं दिया घड़ी गाछा था वो भी नहीं दिया यहाँ तक जो अपाचे का बात हुआ था वो भी नहीं दिया कहाँ है मेरा सास ससुर है कहाँ वो बूढ़ा बूढ़ी यौ पाहुन जे जुड़ल से अहाँ के देला आय कथी बुझै छै पूरा घर द्वार बेच के अहाँ के दे दे तब अहाँ के पेट भरत अरे दिया क्या ये तो बताइए क्या दिया हमको सब कुछ नहीं दिया देलक। एते सुंदर ननद देनी आप कथी दिउ आँय? हाँ तऽ देलक नहि सब चीज अरे तुम चुप रहो आ बुढ़िया आ आइ अपना घर चलि एलियै की भेला कनिया कथी के हो हल्ला भऽ रहल छै बढ़िया करथिन बाबूजी जाइलखिन की आँय? भेलै की की भेलै भेलै देखथिन ने हिनकर दामाद की करके खाना देले खाय ला छिपा उल्टा के फेंक देलकै आय आहि रौ पानी देले पिए ला कहाँ? या छै पाछा। अरे उधर ही रहिए, उधर ही रहिए, शरीर से बदबू दे रहा है। आय चल गे बुढ़िया, चल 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 चल। आ आ या ता चौकी पर बैठ। कनिया। हाँ बाबूजी। कनी बैठा दियो त, बैठा दियो। बैठिन मार, बैठिन चौकी। बुढ़िया के आब आँखि नहीं ठीक है, नहीं ठीक है। कथी कहलकन डॉक्टर? डॉक्टर कहलकै आब दिमाग हटा देलकै डॉक्टर। ना बैसू ना। दिमाग हटा देलकै? हाँ। हे भगवान। आब आ पाहुन अहाँ किया खाना पीना फेंक देलियै? देखियौ तऽ अन्न के लोक बर्बाद करै छै। आ इएह दाना लए लोक देश विदेश जाइ कमाइ खटाइ लए, इएह दाना खातिर ना केना फेंक देलियै अहाँ? अरे फेंक दिए वो आपको दिख रहा है, ये नहीं दिख रहा है कि ये खाना है। ये कैसा खाना है? दूर से ही गंध दे रहा है। ऐसा खाएंगे हम? देखहक आलू के फाड़ा देखै छियै एकदम बड़का बड़का छै। आ ई अहाँके नीक नहि लागल? अरे हम लोग इंसान है, आप लोगों के तरह जानवर नहीं है कि जो मिलेगा वो ढुकुस लेंगे। आहि रौ बा, देखह कि घिना रहल ये न बाबूजी। कते शौक से खाना बनेलियै या आलू बैगन के सब्जी आ भात पतर का अचार के। कहले पाहुन आयल छथिन देबै खाय ला। आँय देखिए अपने ज्यादा सब बात नहीं छलखिन कीजिए। घरे। अगर आप लोगों का औकात नहीं है हमारा खातिरदारी करने के लिए तो बुलाते क्यों है हमको? बुलाते क्यों है? अच्छा घिनबै कथी लए एते छी लेमान के? अच्छा इसका मतलब अब हम घिना रहे हैं। एक तो आप लोगों का औकात नहीं है, ऊपर से हम बोल रहे हैं तो आप अब हम घिनाने लगे। आराम से बाजू न, दिया फरिक हमर सुनै देतै। कनिया, कथी के हल्ला होय है? माय, हिनकर दामाद अलन। ई सब तऽ छलखिन लहान में, कोनो चीज घर में छलै नहि। बैगन छलै, आलू छलै, तऽ आलू के उसीन का बैगन आलू के सब्जी बना देलियै, पतर काचर के भात बना देलियै। कहलियै जे पाहुन के दै छै खाला। एते कस के छिपा फेंक के जे कुछ कहि के नहि कहै छै तुम्हारा कोनो कायदा है हमको खिलाने का। ई सब मर्दुन अरदाने परदाने बोलै छै। कहलो माय, अहाँके आराम बुझाइ छौ? हाँ दाय, पर देखाय नहीं हो कुछो। आ देखै तो दवाई खैबे तऽ। आब तोहर माय नहि देखतौ कुछो, अब ओकरा लिए दुनिया अन्हार भऽ गेलै। तोरे बियाह में कोन धिया पुता के की सोहेलै, लुती लऽ के गेलै आ बुढ़िया के डिम्मा के डाकि देलकै, डिम्मे सोधि लेलकै। बुझक आ पाहु। अरे थोड़ा दूर रह के बात कीजिए ना। बुझहक आइयो ये ना किया तिसमार खान जका बजै छी? अरे अलहुआ औकात है आप लोगों के मेरे सामने। और पांचे गाड़ी जो गाछा था वो काहे नहीं दिए? आइरो बा, ये आइयो हम अहाँके ससुर लगाव हमरा अलहुआ कहब? इएह संस्कार या पाहुन अहाँके? आँय, हम तऽ बुझाइ छली कि हमर जमाके कोटि कोटि के संस्कार भरल हेतै। आँय। अच्छा इसका मतलब आप हमारे यहाँ पांचे गाड़ी नहीं दिए, लेकिन उसके बारे में हम बोले तो हमारे पास संस्कार नहीं है, हम हो गए बेसंस्कारी। अच्छा अच्छा ठीक है, ठीक। देखियौ देखियौ, जे जुड़लै से हम देलहुँ अहाँके, जे जुड़ल से देलहुँ कि नहि? आँय, अब अपाची गाड़ी के क्षमता नहीं छल, हमरा पाई नहीं छल तो नहीं दऽ पेलहुँ। अरे तो नहीं गचते, काहे गचे गाड़ी या काहे दिए पारी? उस पारी को हम नहीं खिला पा रहे हैं, साला फेंका रहता है उधर, और नौकर जो है वो खिलाता है, घास नहीं खाता है तो ऐसा ही रह रहता है वो। बुझक बुझक। आँय, देखू पाहुने फिर कनिया, थोड़ा अलग रह के बात कीजिए। खाना दिया वहाँ फिर से निकाल के। कहलियन बाबूजी, हम बड़ी खन से निहोरा करै छियै, आँ ई हमर बात नहि मानै छी। हम तऽ कहै छियै सबटा बात जाके जे बियाह करेने है तेकरा कहथिन क ये ना कहीं कोर कुटुम देखियौ तऽ कैलक। ये- आ पूरा गांव के धीधा माद आवे जे जुड़ै पचे से खाइ है। आ आ ई जेना बुझा बड़का माँ सेठ के बेटा है, ई तेना कोई नहीं है। आ पुछियौ तऽ एते एहि तरह के बात बाजि रहल छै। दियाद फरिक सुनैत हेतै तऽ की कहैत हेतै, केहन ले हमरा खानदान में अपन बेटी के दऽ देलकै। हाँ, जे तऽ- घिनबै है तऽ आबि के। हाँ तो वही से कहै छियनि जाथिन अगुआ के कहथिन ग जे क्या लड़का से बियाह करल के कथी है। आँय इहो दे तऽ चौबीसो घंटा एकरा एरोप्लेन चाही। आँय कहाँ से देतै गाड़ी घोड़ा, कहाँ से सोना चांदी देतै? आँय एते रुपया पैसा जे बियाह में कर्जा भेलै या हमर घर ला सदमे सदमे तऽ अपन मोरे पर तन हाथ भेलै, आ एकरा खाली अपाची गाड़ी आ बुलेट चाही। आँय बजर खसबियै हम हम धी दमाद नहि देखलियै कतौ। हाँ ड्रामा करैया, ड्रामा करैया। आ एक तऽ बुढ़िया लागि के हम परेशान, आ ई दमदबो जे आयल हन, आँय, इहो आब एतऽ घिनबैया, आब करा लागि के आब परेशान भऽ गेलहुँ। आँय, हम तऽ कतहु भऽ के नहि रहलहुँ। ठीके कहलियै अहाँ, ओहि आगुएके पकड़ल जाय केहन खानदानमे हमर बेटीके बियाह कऽ देलक। हम अखन जे जाइ छी आ फोन कऽ कऽ ओकरा हम बजाबै छी, ओकरा बजबै छी आ सारा बात कहबै। हाँ, हाँ। सारा बात कहबै आ ओकरा कहबै से कनि कहियौ, समझैयौ बुझैयौ के। हाँ हम जाइ छी, हम जाइ छी, हम फोन करै लए, हम बथानिए पर हम जाइ छी। आब गेलैया बाबूजी फोन करै लए। लोक सबके बियाह नहि होइ छै तऽ कहै छै बियाह करा दिअ, बियाह करा दिअ। आ बियाह के बाद किछो खरो खरखरायल तऽ अगुए के बाँस केलक, अगुए के बाँस केलक। आय यौ देखक ये जा रहल छी। यमरे यमरे यमरे। बुझक एतऽ छी चुना लाल बाबू। आउ आउ। अपने जखने फोन केलहुँ हाँ तऽ सब काम छोड़ि कऽ हम कहलहुँ कि जाउ अपने से पहिले मुकालात कऽ लै छी, हमरा भैंस दूहै के है जे बात है पहिले धुर आबिते मातर महाराज, कहि अहाँ तऽ देलहुँ। हमरा बेटी के फंसा देलहुँ, कोन घर में कऽ देलहुँ से नहि जाय। कथी भेल? दूध तोरी के नहि तऽ आ यौ ई एहने घिनौना जमे रहतै यौ। आँय, बाप रे बा, लड़का देखै छियै सूरत में हीरा घसै छै, पढ़ल लिखल कमाय खटाय वाला, ठाठ से एहन करा देलू सोझ साँझ धैत 5 तोरी के हाथ नहि के, तब जाकऽ अहाँ घिनबै छी। ऐं, बचिया लए कते जगह अहाँ कुटमैती लगेली, कतहु कहै छलै 5 लाख, कतहु 10 लाख, आ हमरा यहाँ पैर दाढ़ी पकड़ै छलहुँ ऐं कि करा दिअ हमरा बचिया के बियाह, तब करा देलहुँ हरिहरपुर के जे छै से एते सुन्दर घरमे, आ तब जाकऽ यहाँ आइ जाकऽ हमरा जे छै से ई सब समाद कहि रहल छी उल्टा आइयो पुल्टा। केना नहि कहू यौ। आँय, आइयो नया चीज उपराग हमरा नहि जे- दिअ हमरा उपराग, आ जे सुनू, बात सुनू। हेतै उ से जायज बात ग्राउंड फ्लोर पर कहू बात। अरे नया धी जमा के काज के की होइ छै, एलै सासुर में जे मान सम्मान होइ छै ई अपन होइ छै। आँय, आ तै खातिर लोग घिनेतै। आँय, देखियौ हमर पुतहु खाना परसि के देलकै आ उ की केलकै नमहनमा सोझे उनटा के फेंक देलकै। देखियौ मेन की छै जे हम ओहि बचबासँ मिललियै हन नहि, ओकरा हम बच्चेसँ जानैते एलियै हन। ओ लड़का जे छै से कनि छिड़िया टाइपमे छै, नहि बुझलियै? आब ओकरा कोनो दिकदारी भेल हेतै एतऽ जाकऽ तब आवेश पातीमे ओ थरिया फेकने हेतै, अरे बुझलियै? दिक्कत कथी? दोसर बात, ई सब छोट मोट बात खातिर अहाँ हमरा जे बजेबै तऽ ई उचित बात नहि। अरे भाई, अहाँ के नहीं कहब तऽ हम कहै लए ककरा जेबै? हमरा बेटी के यहाँ बियाह करेलहुँ। हट! हाँ, आ बियाह तों जाके- करेलू तऽ भरि जीवन भरि के हम ठीका गछने छी। आँय? अरे जे कोनो तरह के बात रहता तऽ यहाँ के नहीं पकड़ब यौ। हाँ, हमरा यहाँ किया पकड़बै? अहाँ ओहि लड़का के बाप के पकड़बै, ओहि लड़का के पकड़बै। हमरा हम कथी अहाँके एक जून खैनियो जनै छी? नहीं खैनी लायब तऽ खैनी है हमरा पास, हलिया जुबता के लिअ। बैसू और स्थिर से बाजू, नहीं तो हम चलि जायब, हमरा भैंसी दूहऽ के यऽ। कनी हे 8 बजे के बाद भैंसी पन हेबे नहि करै छै, टाइम से नहि दुहियौ ओनाहिते दूध जे छै से राखि लै छै अपना। अच्छा तऽ कोई बात नहीं, जेबे करब अहाँ भैंसी दुहबे करब, कनी हमरा की नमहनवा बात कनी भेलै कहू, बात कहू। अरे घिना रहल या लोग सब अगल बगल के सुने एते ते की कहैत हेतै? आँय? एना करू ने, हाँ जाउ ने ओकरा एते बजा के लाउ ने अंगना, हम नहि जायब, जर जनाना सब बजे नहीं रहैया। आओ, बजे नहीं आओ, बजे नहि आउ, जाउ। अच्छा ठीक छै, जाउ बजे ठीक नहि छै आउ। तभी अहाँ खैनी चुनाउ। खैनी चुना के राखै छी हम। हाँ आबू। आबै छी हम, आबै छी। बुझहक जखन जे छै से बेटी के बियाह नहि होइ छलै तऽ एक टांग अन्हरी एक टांग बंहरी रहै एकर, और आइ जाके एकरा बेटी के बियाह करा देलियै तऽ ई जे छै से एतऽ गप मारैया गप। पाहुन चलू ना खाना खा लू ना, कैला एते गुस्सा करै छी? आँय चलू उठू। अरे थोड़ा दूर रहिए ना। यौ पाहुन बोल रहे हैं ना एक बार, समझ में नहीं आ रहा। बोक पता के चार चार आदमी मना रहलन तैयो नहीं मान रहलन, केन बकलंडा है। या देख गे बुढ़िया गे, जे पाहुन अतो नहीं छै, पाहुन तऽ हैया छथुन। केने पाहुन? ये मारे चौकी पर। अरे चलू ना खा ले। अरे आब नहीं मनाबै के है कन्या, चलू कैला? अगुआ आयल छथुन। अगुआ को बुलाए है। हाँ, तऽ की करिए, की करिए? यहाँ के चार चार आदमी खुशामद कर रहल ये, मना रहल ये, अहाँ छिड़िया रहल छियै। हाँ, अहें के गाय के पाछे आगे आगे पाछे करैत रहू। हाँ, ताहि दुआरे अगुआ एलै हन, हुनका लग चलू अहाँ। चलू पाहुन। चलियौ। चलिए। हाँ, चलू। चल चलू चलू पहिले। कहलिए कनिया दूगो चूड़ा भुजा मिरचाई कनी कम दिया ओहिमे। कनिया कोई नहीं बोले है, सब कहाँ चल गेलै हमरा छोड़ के? बुझहक बैसा कऽ कतऽ चलि गेलखिन अपने से ने जानि। आँय आबि गेलहुँ, आबि गेलहुँ, हैया आबि गेलहुँ। लिअ लिअ, खैनी चुना कऽ रखने छल। आउ बुआ, आउ बैसो, इम्हर आबो। अरे तू बाद में हिनका ओतौका पाहुन हेबक, हम तऽ तोरा बच्चे से देखने छियह, जहिया गैर खोलि कऽ बान्ह पर तू चलै छलक आ डोका के ओकरा बिछै छलक तहिये से जनै छियै, लेकिन भगवान भगवती साथ देलकऽ जे बाहर परदेश गेलो आ किस्मत बदलि गेलै, नहि बुझलियै? कनी समझा दियौ, समझा दियौ एते। देखियौ चारि चारि गोरा से एकरा मनबै छै तैयो नहि मानै छै। की ठीक छै कनिया? की सब भऽ रहल छै? तू सब की कऽ रहल छहक? किया बिगड़ि गेलखिन? देखथिन ना आ बाबूजी चल गेल छलखिन आ माय के लेके लहान आ पाहुन एलखिन आ भोर में जे छलै से बना सुना के देलियै खाय ला की करखिन छिपा उनटा के फेंक देलखिन इहो कहीं होय के चीज है अस्थिर रहो कहलियो किया ई सब ना डरामा कऽ रहल छक तू डरामा किया कथी करबी ला हम? गरीब आदमी के परेशान कर छक एते पाइ रुपैआ लऽ कऽ कर्जा महाजन सब बियाह शादी बेटी के केलकै आब जाकऽ तू कला परेशान करै छहक हम परेशान करै छियै अरे परेशान तऽ ओ सब हमरा करि रहल है ऐसन खाना दे रहल है कि ओ खाना हमरा घर के नौकरो नहीं खाते खाना में दिक्कत छौ खाने में नहीं पानि साला पानि इतना गंदा है इतना गंदा है कि बदबू दऽ रहल है जेना बुझाइ छै नाला से निकाल के दऽ रहल है कल पर का पानि नहि छै नहीं छै बुझक जे कहाँ के पानि पिया रहले अरे ओतने नहीं यहाँ तब टॉयलेट करके भी बहुत तकलीफ छै कहै छी गाछी में चल जाए के लेल टॉयलेट करे के लेल। टॉयलेट मतलब अरे निकास बारी अरे एना कहक ने हगऽ के दिक्कत छौ कतऽ गाछी में गेल छलह कि खेती में एगो पड़ोसिया के घर में लगल छलियै अच्छा चल तब तऽ ओकरा घरमे तऽ बढ़िआँ लेटरिन रूममे लऽ गेलहुँ तऽ आब कोन दिक्कत छै है मारते कहीं के तऽ बिना मतलब के तोरा खेतमे आ जंगलमे नहि ने लऽ गेलौ ककरो घरमे लऽ गेलौ तऽ ओहिमे तऽ सीट पर हगने कही छलियै कि जो ओतऽ ही जाए के लेल गाछिए में जाए के लेल जंगले में लेकिन फेर हम जब बजलियै भड़कलियै तब कहलकियै से सासुर से जुता के लोक बजै छै साइर सरहोजनी सब सार सब लगतौ अगल बगल के लोग की कहतौ हूँ? और पता है ऊपर से हमरा की कह रहल कि निहंगरा है एक तो हमरा जे सकारल छलियै अपाचे गाड़ी उ नहीं देलक जे सोना के चैन छली सकारल उ नहीं देलक औंठी नहीं देलक कुछ नहीं देलक आ ऊपर से निहंगरा छी हम बड्ड जोर जोर से बजै छ तू इम्हर आबो अपना गाँव के स्थिति तऽ जनै छक ने ओ पाँच गाँवमे घटक सब एबे नहि करै छै हैं ई तऽ शुक्र करहक जे हमर नजर तोरा पर मे गेल जे तोरा हम एहि लगनमे निकालि देलियौ एतऽ तऽ लोक सब हमरा देखै छक साँझ भिनसर अबै छै जे फलामा हमरा बेटाके करा दिअ तऽ हमरा बेटाके भाग्य छौ जे तोरा भऽ गेलौ लड़की छै कहाँ रे बौआ हैं लड़कीके जनसंख्या तते कम छै 1000 लड़का पर 700 लड़की छै बियाह दान होइ नहि छै आ तू जे फरमाइशी करै छक अपाची चाही आ तू कमा कऽ की केलहक बाहर परदेशमे बापके अल्हुआ केलहक हैं घर तक नहि आइ तक बनेलहक आ ओ गरीब छै बेचारा जे जेना देलकऽ लेलकऽ कऽ कऽ पकड़ि कऽ रहबऽ सासुरके आनन्द लेबऽ जएह देलकै उएहमे रगड़ि कऽ खेबऽ हैं कि तू जाकऽ कुश्ती जाइ छक लड़ै लए मुड़ी पकड़ि कऽ भगा देतऽ तऽ की करबह गड़बड़ा जेतै अरे अपन गाँवमे जाकऽ देखऽ तोरासँ ज्यादा पढ़ल लिखल इंजीनियर सब मुँह तकै छै 40 साल उमर भऽ गेलै केस पाकि गेलै आ बियाह नहि भेलै हन मुँह बेने छै सही बात कह रहल छी बिल्टौआ काका देखियौ तऽ चुप ई सब बात नहि एतऽ हेबाक चाही वहाँ घरुआ छौ हम तोरा साथ दै छियौ ठीक छै चलो हम अपना बेर देखै छियै जे हेतै से जे जेना चलू जाउ बैसू की भेलै अगुआ जी की भेलै अरे एनाहिते- समझलियै? अरे ई बात नहि बुझलियै अहाँ। नौटंकी जे हमरा नंग करे हे नौटंकी केला से हेतै ई मजाक केला अहाँ सबके साथे हाँ, मजाक मजा मजाक केला मजाक केला पहिले तऽ काका साथे मजाक करै छलियै कि छिपा उल्टा के फेंक देतै एहनो कहीं पाहुन मजाक केलकै देखियौ नया नया अगर दुल्हा सासुर में अगर नहीं मजाक केलक नहीं अगर ई छोट मोट रमन चमन भेलै तऽ फेर केना सुहावन लगतै तब अहाँ केना गीत गेबै आँय? तनी खाओ यौ दुल्हा नहीं लजाओ यौ दुल्हा यापन चोटकल चोटकल गाल के फूलाओ यौ दुल्हा शाबाश, शाबाश। एनाहिते हंसैत रह आ जा हिनका सब साथे घर पर में खा पिय आनंद उठाब जे साकरता होय जे जुड़तै दऽ दे आ जे नहि देलकै से बात खत्म नहियो देती तो खाय ला नहियो ओते देती तो नहि अरे भाई सब बात समझा देलियो लड़की के बड़ा अभाव छै से कहि देलियो ने बियाह शादी नहि होइ छै भगवान से तू जे छै से ऊपर वाला से मनाबऽ कि सबेर सकाल टाइम से बियाह भऽ गेलो आ टाइम से धिया पुता दऽ दहक जे बाबू तोहर पोता के खेलाबैत रहतै। ठीक की? छै। जा लऽ जइयो कन्या सब लऽ जइयो चलू पाहुन जाओ ए बौआ अखन तक इम्हर प्रणामो आबो नहि केने छै इम्हर आबो तू इम्हर आबो चूना लाल जी अहाँ तऽ लड़का के बारे में बड़ा कहलिए लड़का ई छै अहूँ के बचिया के संस्कार देखियो माथा पर कहाँ पल्लू ये हम धऽ लै छी देखियो बेटी के जे छै से संस्कार सिखैयो कि सासुर में जाय तऽ नाम नहि हंसाबै कतऽ केना ठाढ़ हेबाक चाही कतऽ की बजबाक चाही तऽ ई सब सिखैयो बचिया के सही बात कहलिए सही बात कहलिए अगुआ जी बौआ बड़ कठिन से लोक ससुरारि बसै छै तऽ ताहि दुआरे नीकसँ एकदम व्यवहार करऽ, नीक संस्कार रहतऽ तब ने बाबूके नाम ऊँच हेतऽ। की हाँ। जा। देखी अखन आयल छलखुन तोरा सासुर के, आँय, तोरा तऽ माथा पर नुआ राखे के चाही ना। अरे हम तऽ अहाँके पुरान लंगोटिया मित्र छी, तऽ हम तऽ घर के लोक छी, हम तऽ जे छै से बड़ो के घर के छी आ कनियो के घर तखन के। बाबूजी जाइ छै, चाय भी बना देबे। बनाबऽ बनाबऽ। जा। बनाबऽ। जा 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 जा, जा पाहुन के नाश्ता पानी सब करबाबा जा। आउ। चलू चलू। कहलहुँ, बढ़िया भेलै। समझा बुझा देलियै, नहि कोनो दिक्कत हेतै की? आब नहि ने कोनो दिक्कत। देखियौ, मेन की छै, आइ काल्हिके समये एहन भऽ गेलै हन कि घर पर मे चार रहै या नहि रहै, खर रहै या नहि रहै, लेकिन लड़का एगो गाड़ी खोजबे करै छै। केहनो रहै, कारी कुरलुट्ठा लड़का रहै, सुन्दर नारी आ एपाची गाड़ी से तऽ सही सबके मांग छै की? हँ, गाँव गाँव तऽ इएह देखै तऽ छियै। ताहि दुआरे अगर लड़का कनि मनि अगर जे एना करे तऽ एहि लेल घबरेबाक नहि चाही। बेटीके बापके बड़ा धीरज धऽ कऽ सामना करबाक चाही। चलू, आब अहाँ कहलहुँ हन तऽ उएह बात हेतै। की दर्शक बंधु, गलत कहि रहल छी? अहूँ सबके गाँव घरमे एना होइए कि नहि होइए जे नया नया लड़का अबै छै तऽ जेना जे छै से दूध दुहै घड़ीमे माल जाल सब लथारि मारै छै आ छिटकै छै, तेनाहिते लड़का सब जे छै से खूब शुरू शुरूमे डरामा करै छै, है चेन चाही हमरा, औँठी चाही हमरा, घड़ी चाही हमरा, मोटरसाइकिल चाही। आँय, तऽ बादमे जे लड़की वाला के होइ छै सकरता लागै छै, दै छै, आ नहि तऽ बादमे हाथ जोड़ि कऽ राम सलाम केलक आ चलि गेल। आ हेबाको चाही। आब कंठ दबा कऽ जे बेटी वाला सँ मंगबै तऽ की करत अहाँके? बादमे केस फौदारी कऽ देत आ रिश्ता टूटि जायत। ताहि दुआरे जे गलती ओ लड़का करै से गलती अहाँ सब नहि करब।